नमस्कार, सादर प्रणाम। रामलाल मैथिली मोटिवेशनल पर आइ फेर अपने सबके बीच नया टॉपिक लऽ के आयल छी, मीठ बोली। रामलाल मैथिली मोटिवेशनल चैनलके अपने सब सब विनम्र अनुरोध छै, अपने सबसँ निवेदन छै, अपने सब लाइक, सब्सक्राइब आ शेयर जरूर कए दियौ, किएकि ई वीडियो बेसीसँ बेसी लोगमे जेतै तऽ सबके एकटा सन्देश भेटतै, सबके एकटा किछो ने किछो सीखै लए एकटा मौका जरूर मिलतै। तैँ विद्वत लोकनिकसँ, सम्पूर्ण दर्शक भगवानसँ हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, वीडियोके शेयर कए देबै तऽ बढ़िआँ रहतै, आ लाइक सब्सक्राइब तऽ अपने सब करिते छी, अहिना करैत रहब। आइ हम मीठ बोली, मीठ बोली आदमीके कते बड़का बड़ी प्रभाव पाड़ै छै एहि समाजमे, मीठ बोली बोललासँ कते उपलब्धि होइ छै, हम एहिपर बातचीत करऽ चाहब। मीठ बोली सबसँ बड़का भारी मनुष्यके गहना छी। केहनो तमसायल, केहनो खिसियाल, केहनो रिसायल आदमी सङ्गे अगर अपने स्वीटेनपन मीठ बोली अगर बाजियौ तऽ ओकरा तामसमे किछु ह्रास आबै छै आओर ओकर मन शीतलता होइ छै। मीठ बोलीके एते प्रभाव छै। मीठ बोली अहाँ बाजियौ, अहाँके सब लोग स्वीकार करत, सब आदर सत्कार आ मान मर्यादा करत। हमरा अहाँके मैथिलीमे एकटा कहावत छै जे गुण नहि देबऽ तऽ गुणसँ ने बातो कह। बहुत मानि राखै छै मीठ बोली। अहाँके जकर घरे आङ्गनमे देखैत हेबै, एक रत्ती सौसे पुतहु, माइए बाबू, काका, समाजक लोक एक रत्ती खरिछा कऽ बाजियौ, एक रत्ती कड़ा स्वरमे बाजियौ तऽ अपनेके इग्नोर करत। धो एहि टेटियाहा सुगासँ की लागै छी, एकरासँ बरू बाते करनाइ नहि ठीक छै की, तऽ अहाँके स्वीकार नहि करत लोक, मानो सम्मान नहि करत, आदर सत्कार बैसैयो टा लए नहि कहत। आ एक रत्ती मीठ बोलीके प्रयोग करियौ, अहाँके लोक जिगर खोलि कऽ दए देत। आदमीके मीठ बोली नहि यऽ, अगर बोली बिगड़ि गेल तऽ अहाँ बुझियौ हमर सम्पत्ति जा रहल है, हमर शोहरत जा रहल है, हमर इज्जत कदर मान मर्यादा सेहो जा रहल है। तैँ मीठ बोली बहुते जरूरी छै लोकके। बहुत सारे लोकके मीठ बोली यऽ, तकर बदौलत ओ दुनिया जितने यऽ, बहुत बड़का भारी मुकाम हासिल करना है। काग कोयली दुनू कारी होइ छै, लेकिन काग जकरा हमसब कौआ कहै छियै, कौआके देखियौ लोक ढेला लए कऽ मारि कऽ भगाबैत रहै छै, आङ्गनोमे आबै छै, कतहु जाइतो रहै छै लोक गाछीपर जे कैं कैं करैत रहै छै तऽ ओकरा ढेला लऽ कऽ मारि कऽ भगाबै छै, हमर जतरा असगुन भए जायत, विभिन्न प्रकारके मनमे थिंक सब आबै छै। लेकिन वएह कोयली जब कुकू कुकू कहि कऽ, खास करिके बसन्त ऋतुके समयमे कोयलीके आवाज सबके कर्णप्रिय रहै छै, मीठ बाजै छै। दुनू कारिये छै, लेकिन कौआके लोक भगाबै छै आ कोयलके लोक प्यार करै छै। ओकरा सङ्गे ओकरे धुनमे लोग रमायके खातिर ओकरे सङ्गे कुकू कुकू बाजऽ लागै छै। तऽ मीठ बोलीके एते बड़का भारी प्रभाव छै। कोनो आडा अदालत, कोर्ट कचहरी कतहु भी अपने जाइयौ, बढ़िआँसँ हुनका सामनेमे अगर पेश होइयौ, मीठ बोली बाजियौ, तऽ अहाँ बाजैत रहै छियै अहाँ मीठ बोली, लेकिन जकरा सङ्गे बाजैत रहै छियै ओहि आदमीके मन आनन्दित होइत रहै छै आ ओ मने मन तरे तर बड़ा खुशी होइत रहै छै। नहियो होइवला काम अपनेके जे छै से ओ कए दै छै। ई मीठ बोलीके प्रभाव छै। हमर अहाँके समाजमे देखैत हेबै कते आदमीके बजिते बजिते झगड़ा भए जाइ छै, ओ बोलीके प्रभाव छै। आइके डेटमे, आइके दुनियामे कोइ ककरोसँ कमजोर नहि छै। ओ एकेटा मित्रता बनाबै छै आओर सम्मानजनक आदरके साथ कोनो ठिना ओ बैठै लए पाबै छै। उच्च मीठ बोली हमर अहाँके दुनियामे सब एहिठिनासँ जेतै, केओ रहै लए नहि आयल छै, चाहे शोहरतवला हो, चाहे भिखमंगा हो, चाहे पढ़ल लिखल हो, चाहे नहि पढ़ल लिखल हो, सब केओ के एहि दुनियासँ विदा लए कऽ जाय पड़तै एक ने एक दिन। लेकिन यादगार पल उ रहि जाइ छै दर्शक भगवान, जे अहाँ सङ्गे हम व्यवहार करने रहै छी, अहाँ सङ्गे जे मीठ बोली बाजैत रहै छी, अहाँ सङ्गे जे सदाचारीके नाता जोड़िके काँधमे काँध मिलाके स्नेह माया प्यारके साथ जे जीवन यापन करने रहै छी, ओ बात सब याद रहि जाइ छै। ओ आदमी चलि गेलाके बावजूदो हुनकर प्रशंसा होइ छै, हुनकर लोग गर्वसँ याद करै छै, आहा फल्लाँ लोग बड़ा अच्छा आदमी छलै, बेचारा चलि गेलखिन। मरि गेलाके बादो मीठ बोलीके प्रभाव रहै छै। तैँ अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब, बोलीमे शीतलता होबाक चाही, मीठ होबाक चाही। एहि दुनिआँमे कोइ ककरो कमाके नहि खिबै छै, लेकिन एक आपसमे बोलीके माध्यमसँ ककरो दिल पर कोइ राज करै छै। टाका पैसा बहुत बड़का भारी चीज नहि छै, आ बहुत बड़का भारी चीज छियै। एकटा उदाहरणके लागि अपने सबके हम पेश करऽ चाहब। बहुत बढ़िआँसँ खाना बनाकऽ अपनेके अगाड़ीमे परसिकऽ लोग देतै आ फहर फहर बात सब अपनेसँ कहऽ लगतै, तऽ ओ खाना अहाँ पसन्द नहि करबै, किएकि बोलीके प्रभाव छै एहिठिना। आ नूनो भूजा देबै आ प्यारसँ मीठ बोलीके साथ कहबै, एहि अपने ग्रहण कयल जाउ, हमरा पास एतनी कैपेसिटी यऽ, विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सब ग्रहण कयल जाउ। लोग हँसि कऽ खाइ छै, प्यारसँ खाइ छै। ताहि दुआरे एहि दुनिआँमे मीठ बोली परसैत रहू, सबके दिल पर राज करैत रहू। जते बिगड़ल काम छै सब बनैत रहत और ढेर सारे साथी हैत, ढेर सारे इष्ट मित्र हैत। मीठ बोलीके प्रभाव ई छै। अहिना मीठ बोली अपने सब परसैत रहू, अपने सब अहिना प्रशंसा लुटैत रहू। इएह कहब, बोली नहि बिगाड़ियौ, सब चीज एहि मुँहेमे छै। आओर लोक सङ्गे जखन बात करै छी अपने मुस्कुरा कऽ बात करियौ, किएकि अहाँके हँसी ओकरो चेहरापर हँसी आनि सकैए, मुस्कुराहट आनि सकैए। विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सबसँ जे मीठ बोलीके प्रभाव एते होइ छै आओर मीठ बोली दुनिआँमे राज सेहो करै छै। धन्यवाद, thank you very much. फेर अगला दिन अगला एपिसोड लए कऽ अयबे करब, ता देरके लागि हम रामलाल अपने सबसँ विदा भऽ रहलहुँ। जय मिथिला, जय मैथिली।